काल साजिछि वर्षा गोटे पर गोटे करिनेउछि जीवन रचुछि तांडव आउ अकाल रे नै जाउछि अनेक जीवन गोटे कि दुईटी नुहे मिलिछि 22टी मृतदेह भय आसुछि कोह भी आसुछि जुआडे चाहिबो सियाडे वर्षा पानी केतेबेले कहार घर बुड़ी गलाड़ी तो आउ केतेबेले कहार गाड़ी भासी गलाड़ी केरल परे हिमाचल प्रदेश रे तांडव रची चली जाइछि वर्षा हिमाचल प्रदेश शिमला कुल्लू और मंडी रे 31 जुलाई मध्यरात्रि रे आसीथिबा बादल फटा वर्षा रे प्राय 22 लोकंक जीवन जाई सारिछि यासो 30 जन लोके एबे भी निखोज अछंती जाहाको संधान करा जाउछि तेबे कोलोर निरमंड सौंच और मलान तथा मंडीर पधर और शिमला तथा रामपुर रे अचानक बन्या आसीथिला आउ एथिरे सबुठु बेसी प्रभावित होईछि रामपुर उपमंडल स्थित सरपारा पंचायत स्थित समेजका जेउठारे प्राय 25 जन एबे भी लोक निखोज अछंती सूचना अनुसार मंडीर राजफान गाँव प्राय 9टी शव उद्धार होइतबा बेले कुल्लू जिलार निरमंड और बागीपुल रे 3टी शव तथा शिमलार धड़कुल ब्रो तथा सुनी बांधरे प्राय 10टी शव जबत होइछि वर्तमान जाए मोट उपरे ई बादल फटा वर्षा रे प्राय 22टी शवर संधान मिलिछि आगको यह बढ़िबार मध्य आशंका करा जाउछि ब्यूरो रिपोर्ट निरपेक्ष।